मिथिला राज्य प्राचीन भारतीय सभ्यता के एक महान केंद्र रहल अछि, जकर राजधानी जनकपुर रहल अछि। ई भूमि राजा जनक, माता सीता आ विदेह संस्कृति के कारण प्रसिद्ध छैक। मिथिला ज्ञान, दर्शन, कला आ धर्मक प्रतीक रहल अछि, जतय राजकाज संग संग आध्यात्मिक चेतना छैक। ई ओ धरती छी जतय राजा जनक जकाँ दार्शनिक शासक भेलाह आ माता सीता जन्म लेलनि। मिथिलाक माटि मे वेदक स्वर बसल अछि। एठामक सौभाग्य छै जे चारू वेद मिथिले मे लिखल अछि। ओ धरती छी जतय राजा जनक जकाँ दार्शनिक शासक भेलाह आ माता सीता जन्म लेलनि। हवा मे संस्कारक सुगंध अछि। मैथिली भाषा अपन मिठास सँ हृदय छू लैत अछि। एहि ठामक पर्व त्योहार, विवाह संस्कार सब वैदिक परंपरा आ सांस्कृतिक गौरव सँ जुड़ल अछि। हे सज्जन जन, माँ जानकी के महिमा रूप सौंदर्य नहीं, हुनकर आचरण में बसैत छैक। आई आवश्यकता अछि कि हम अपन मिथिला के पहचान बुझी, अपन भाषा, कला आ संस्कार पर गर्व करी आ अगिला पीढ़ी तक ई अमूल्य धरोहर पहुंचाबी। अंत में एतबे कहे चाहैत छी, मिथिला अतीत मात्र नहीं, मिथिला वर्तमान छी आ मिथिला भविष्य छी। जय मिथिला, धन्यवाद।